नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे भगवानक कृपासँ अहाँ सब ठीके हैब। तऽ चलू, आइ अहाँ सबक लेल एक बेर हम फेरसँ लऽ कऽ आयल छी क्लास 10वां वर्गक मैथिली, जे कि बिहार बोर्डसँ सम्बन्धित अछि। अपना लोकनि पिछुलका क्लासमे जे छै पदखंडमे सँ 3टा चैप्टर पढ़ि लेने छी। आइ अपना लोकनि पढ़ब चैप्टर नंबर 4, जकर शीर्षक अछि हँ आब भेल वर्षा, आओर हिनकर जे लेखक छथि से छथि वैद्यनाथ मिश्र यात्री। तऽ चलू, अपना लोकनि बेसी समय बर्बाद नहि करै छी आओर सीधे आबि जाइ छी अपना टॉपिक पर। तऽ आइके जे पहिलका प्रश्न अछि की अछि, देखियौ, कहै छै वैद्यनाथ मिश्र यात्री के उपनाम की छलै? ऑप्शन अछि मधु, यात्री, दिनकर की अशोक। एकर उत्तर जे छै बी भऽ जायत अहाँके, यात्री भऽ जायत। ने वैद्यनाथ मिश्र जी के जे उपनाम छलनि से यात्री छलनि आओर हिनका नागार्जुन सेहो कहल जाइत अछि। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै हिंदी साहित्य में वैद्यनाथ मिश्र के कोन नाम सँ प्रसिद्धि छनि? तऽ की हैत देखियौ, नागार्जुन, दिनकर, बच्चन की प्रसाद। तऽ एकर जे उत्तर हैत से ए भऽ जायत, मतलब नागार्जुन भऽ जायत। ने चलू, अगिला प्रश्न देखियौ। अगिला प्रश्न छै कि वैद्यनाथ मिश्र यात्री के जन्म कतऽ भेलनि? पटना में भेलनि, मधुबनी में भेलनि कि दरभंगा जिला के तरौनी गाम में भेलनि कि समस्तीपुर गाम में भेलनि? तऽ एकर उत्तर अहाँके सी भऽ जायत, मतलब दरभंगा जिला के तरौनी गाम में जे छै हिनकर जन्म भेल छलनि। अगिला प्रश्न देखियौ कि यात्री जी के जन्म कखन भेलनि? नहि 1906 ईस्वी में, 1911 ईस्वी में, 1929 ईस्वी में, 1959 ईस्वी में। एकर जे उत्तर हैत से बी भऽ जायत, मतलब 1911 ईस्वी में। चलू, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री जी के निधन कखन भेल? देखियौ, यात्री जी के निधन 1987 ईस्वी में भेल, 1990 ईस्वी में भेल, जे छै 5 नवंबर 1998 ईस्वी के भेल कि 2000 ईस्वी में भेल? एकर जे उत्तर हैत से सी भऽ जायत, मतलब 5 नवंबर 1998 ईस्वी के यात्री जी के निधन भऽ गेल छल। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री के पहिल कविता कखन प्रकाशित भेल? तऽ 1911 ईस्वी में, 1929 ईस्वी में, 1950 ईस्वी में कि 1960 ईस्वी में? एकर जे उत्तर हैत से बी भऽ जायत, मतलब 1929 ईस्वी में। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मैथिलीमे यात्री के प्रसिद्ध उपन्यास अछि पारो, नवतुरिया, बलचनमा कि उपयुक्त सब। एहिमे जे छै उपयुक्त सब भऽ जायत, कियाकि मैथिलीमे यात्री जी के पारो, नवतुरिया, बलचनमा जे छै सब जे छै प्रसिद्ध उपन्यास अछि। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री के कविता संग्रह के नाम की अछि? देखियौ, चित्रा, पत्रहीन नग्न गाछ, दुनू अछि कि नवतुरिया अछि। देखियौ, यात्री के कविता संग्रह के नाम चित्रा आ पत्रहीन नग्न गाछ दुनू अछि, तऽ ताहि दुआरे एकर जे उत्तर हैत से सी भऽ जायत। नहि चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै पत्रहीन नग्न गाछ पर यात्री जी के कोन पुरस्कार भेटल? तऽ ज्ञानपीठ पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार की भारत रत्न। एकर उत्तर जे हैत से बी भऽ जायत, मतलब साहित्य अकादमी पुरस्कार एकर उत्तर भऽ जायत। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। यात्री मुख्य रूपसँ कोन विचारधारासँ जुड़ल छलाह? तऽ छायावादसँ, रहस्यवादसँ, प्रगतिवादी आ लोकवादीसँ कि भौतिकवादीसँ? नहि, एकर उत्तर जे हैत से सी भऽ जायत, मतलब प्रगतिवादी आ लोकवादीसँ यात्री जी जुड़ल छलाह। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि मैथिली साहित्यमे चित्रा संग्रहक महत्व की अछि? देखियौ, अंतिम कृति, प्रस्थान बिंदु, नाटक संग्रह, उपन्यास बिंदु। कहै छै मैथिली साहित्यमे जे चित्रा संग्रहक जे महत्व अछि से प्रस्थान बिंदु अछि। नहि चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न जे छै अपना लोकनि देखब। कहै छै यात्रीके रचनामे प्रमुख रूपसँ कोन विषय जे छै प्रमुख रहल? विज्ञान, राजनीति, लोक जीवन, लोक भावना आओर लोक गरिमा कि व्यापार। तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। नहि, एकर उत्तर की भऽ जायत? सी भऽ जायत, लोक जीवन, लोक भावना आ लोक गरिमा। चलू, एहिसँ अगिला प्रश्न जे छै अपना लोकनि देखब। कहै छै बलचनमा कोन भाषामे लिखल अछि? तऽ हिन्दीमे, संस्कृतमे, मैथिलीमे कि अंग्रेजीमे? बलचनमा जे छलनि से मैथिली भाषामे लिखल अछि। नहि, बलचनमा जे छै अहाँके मैथिली भाषामे लिखल अछि। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। कहै छै, यात्रीके प्रमुख साहित्य विधा की छल? नाटक छल, कविता छल, कहानी छल कि जीवनी छल? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? कविता भऽ जायत। नहि, एकर उत्तर भऽ जायत तऽ कविता भऽ जायत। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, हँ आब भेल वर्षा कविताक आरम्भमे की नहि भऽ रहल छैक? तऽ आंधी, वर्षा, बर्फबारी कि धूप? तऽ एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब वर्षा भऽ जायत। नहि, चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, वर्षा नहि होइसँ लोकक स्थिति भेल रहैत अछि प्रसन्न, नहि, छटपटा हैत एतऽ, नहि, छटपटा रहल अछि, नाचि रहल अछि कि खेल रहल अछि? तऽ एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? बी भऽ जायत, मतलब छटपटा रहल अछि। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, वर्षा भेलाके बाद बाध बन कैसे भऽ जाइत अछि? कैसे नहि लिखबै तऽ अहाँ लिख लिअ केहन। नहि, केहन भऽ जाइत अछि? तऽ देखियौ, सुखायल, पियर, हरियर कि उज्जर? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? हरियर भऽ जायत। नहि, की एकर उत्तर भऽ जायत? हरियर भऽ जायत। ई प्रश्न कए बेर नहि पूछल गेल अछि कि वर्षा भेलाके बाद बादवन केहन भऽ जाइत अछि? तऽ की भऽ जायत एकर उत्तर? हरियर भऽ जाइत अछि। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, भगत लोक वर्षा भेला पर की गबैत अछि? की नहि, तऽ सोहर गाबैत अछि, भजन गाबैत अछि कि सलहेशक बाबाके गीत गाबैत अछि कि कजरी गाबैत अछि? तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, नहि, सलहेशक गीत भऽ जायत। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, खेतक आड़ि पर किसान की खाइत अछि? लड्डू खाइत अछि, खीर खाइत अछि, कलौ खाइत अछि कि दही खाइत अछि? तऽ कलौ खाइत अछि। नहि, की खाइत अछि? तऽ कलौ। नहि, अगिला प्रश्न देखियौ। कलौ मतलब कुछो कोनो खास सामग्री नहि भेल। नहि, मिथिला मतलब भोजन खाइत अछि। भोजनेके जे छै मैथिलीमे कलौ कहल जाइत अछि, भिनसुरका भोजनके। नहि, चलू, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, कवितामे कोन ऋतुके वर्णन कयल गेल अछि? ग्रीष्म ग्रीष्म ऋतुके, शीत ऋतुके, वर्षा ऋतुके कि वसंत ऋतुके? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब वर्षा ऋतुके जे छै कवितामे वर्णन कयल गेल अछि। ने एहि प्रकारे अपना लोकनि जे छै ऑब्जेक्टिव प्रश्न जे एहि चैप्टरके माध्यमसँ बनि सकै छलै से सभक व्याख्या अपना लोग कयलनि। आब अपना लोकनि जे छै अभ्यास प्रश्न आओर ओकर उत्तर देखब। तऽ चलू, हम बेसी समय बर्बाद नहि करैवला छी, हम सीधे आबि जाइ छी अपना चैप्टर पर। चलू, आब की पढ़ब अपना लोग? देखियौ, अभ्यास प्रश्न और ओकर उत्तर। देखियौ, पहिल प्रश्न अछि जे वस्तुनिष्ठ प्रश्न अछि। कहै छै कि वैद्यनाथ मिश्र यात्रीके रचना छनि की हैत? हँ आब भेल वर्षा, समय साल, वंदना कि रौदी? एकर उत्तर की हैत? पते हैत अहाँ सबके। अहाँ सब जे छै कमेंट बॉक्स में एकर उत्तर बताउ। चलू, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै, हँ आब भेल वर्षा शीर्षक कविता के रचयिता छथि किया? देखियौ, वैद्यनाथ मिश्र यात्री हैत, चंदा झा हैत, रविन्द्रनाथ ठाकुर हैत कि सुकांत सोम हैत? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? क भऽ जायत, मतलब वैद्यनाथ मिश्र यात्री भऽ जायत एकर उत्तर। अगिला देखियौ, रिक्त स्थानक पूर्ति करू वाला प्रश्न अछि। तऽ एहिमे कहै छै, देखियौ, प्रतीक्षामे बीत नहि गेल कईयक पहर। एहिके बाद कहै छै, हँ आब भेल वर्षा। की भऽ जायत? देखियौ, हँ आब भेल वर्षा, एहिमे हैत जुड़ा जैतनी धरतीक, नहि, की है, धरतीक मोन प्राण, भरि भरि दिन भीजत लोक, नहि, कल्पनाके स्वर्गमे बुलत लोक। नहि, ई भऽ गेल अहाँके रिक्त स्थानक पूर्ति भऽ गेल। लेकिन अहाँ सब जे चैप्टर छै ने पद्यांश, ओकरा पढ़ू, बार बार पढ़ू, बार बार नहि पढ़ि कऽ जाय परीक्षा दै लए तऽ सब प्रश्न बनि जायत। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ, की कहै छै? सब प्रसंग व्याख्या करू। देखियौ, कहै छै, हँ आब भेल वर्षा, हँ आब भीजल संसार, हँ आब हल्लुक भेल मोन, हँ आब उगला सूर्य। एहि पाती जे छै ओकरा सप्रसंग व्याख्या करब अपना लोकनि। कहै छै देखियौ, प्रस्तुत पाती श्री वैद्यनाथ मिश्र यात्री द्वारा रचित कविता हँ आब भेल वर्षासँ लेल गेल अछि। एहि पातीके माध्यमसँ लेखक वर्षाक लेल कतेको दिन प्रतीक्षामे बैसल बैसल रहलनि। एकरा ठीक कऽ लिअ, कियाकि जे टाइपिंग होइ छै ने, देखियौ जे टाइपिंग होइत अछि तऽ हम मने हमरा पास अछि लैपटॉप अछि, मुदा जे छै मोबाइलसँ टाइपिंग हमरा लेल मतलब आसान होइत अछि, तऽ कनि मैथिलीमे टाइपिंग करैमे कनि भऽ जाइत अछि शब्दके। देखियौ कतौ अगर गलती भऽ गेल हैत तऽ हम एतऽ ठीक कऽ देब। कहै छै कतेक कतेको मासक रौद रौदी गर्मीके बाद आब ई मेघ लागल छल। लोक गुमकी से गुमकीसँ नहि व्याकुल भऽ गेल छल, मुदा अन्त धरि वर्षा भइए गेलक। संसारक प्राणी ठंडायल वातावरणमे ठंडायल वातावरणमे नहि छोड़ि दियौ, मोन हल्लुक कयलक। सब शांति सब शांति नहि शांति आ राहतक साँस लेलक। मेघ छटलासँ सूर्य हैत एतऽ नहि, मेघ छटलासँ सूर्य भगवान उगि गेल। की हैत एतऽ? सूर्य भगवान उगि अयलाह। तऽ देखियौ जतऽ जतऽ कतहु मिसप्रिंटिंग रहै हम ओकरा जे छै ठीक कऽ देलहुँ। चलू अगिला प्रश्न देखियौ की कहै छै। भरि भरि दिन की कहै छै देखियौ, भरि भरि दिन धान रोपत लोक, आड़ि पर बैस कऽ मजरी खाइत लोक, आशाके मचकी पर झूलत लोक आ कल्पनाके स्वर्गमे बुलत लोक। की कहै छै एकर व्याख्या देखियौ। कहै छै प्रस्तुत पाँति श्री वैद्यनाथ मिश्र यात्री द्वारा रचित कविता हँ आब भेल वर्षासँ लेल गेल अछि। एहि पाँतिक माध्यमसँ कवि किसान लोकनिक प्रसन्नताक चित्र खिंचलनि अछि। किसान धानक खेती आषाढ़ मासमे करैत अछि। यदि आषाढ़मे नीक, अतः आषाढ़ लिख लेब, आषाढ़ नहि, आषाढ़ आषाढ़मे नीक वर्षा भऽ जाइ छै तऽ ओ सब भीज कऽ भरि भरि नहि भरि भरि दिन भरि भरि दिन धान रोपैत छथि। मझनी खयबाक समय नहि भेटैत छनि आ धान रोपलाक बाद सब नीक फसलक आशामे कल्पनाके उड़ान भरय लगैत छथि। सब सुखक आशामे उत्साहित भऽ जाइत छथि। नहि तऽ इहो प्रश्नके उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि देखब लघुत्तरीय प्रश्न। की कहै छै लघुत्तरीय प्रश्न? देखियौ कहै छै हँ आब भेल वर्षा किनकर रचना अछि? तऽ देखियौ हँ आब भेल वर्षा श्री वैद्यनाथ मिश्र यात्रीके रचना अछि। नहि एक बात कहै छै वर्षाक प्रतीक्षा लोक किएक करैत अछि? तऽ कहै छै वर्षाक प्रतीक्षा लोक गर्मीसँ त्राणक लेल एवं खेती करबाक लेल जे छै वर्षाके प्रतीक्षा करैत अछि। एक बात कहै छै मेघक नहि ओढ़मे हैत, ओढ़मे नहि कथी झाँपल रहि गेल? तऽ देखियौ मेघक ओढ़मे सूर्य झाँपल रहि गेला। नहि एकरा सब जे छै अहाँ सब लिख लिअ। चलू आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। दूटा लघुत्तरीय प्रश्न आओर हैत। कहै छै देखियौ वर्षा भेला पर बाध बन केहन भऽ जाइत अछि? तऽ कहै छै वर्षा भेला पर बाध बन हरियर भऽ जाइत अछि। तऽ हरबर लिखल यऽ तऽ लिख लिअ हरियर भऽ जाइत अछि। नहि एकर बाद अगिला प्रश्न अछि कि वर्षा भेला पर भगता की करता? तऽ वर्षा भेला पर भगता सलहेशक बाबा के पूजा करबाक लेल गहबर साफ करता। लघुत्तरीयो टा प्रश्न भऽ गेल। आब अपना लोकनि लगभग 4टा दीर्घोत्तरीय प्रश्न एहि चैप्टर में देखब। तऽ चलू देखियौ की की प्रश्न अछि। पहिल प्रश्न अछि देखियौ कहै छै हँ आब भेल वर्षा शीर्षक कविताके सारांश लिखू। तऽ कहै छै देखियौ प्रस्तुत कवितामे लेखक कहै छथि जे वर्षासँ पूर्व लोक गर्मी गुमकीसँ त्रस्त भेल रहैत छथि, मुदा वर्षा भऽ गेला पर चारू दिस प्रसन्नताके वातावरण पसरि जाइत छैक। नहि जीव मात्रामे नव जीवनक संचार भऽ जाइत छैक, जाहि सबसँ नहि आशावित भऽ जाइत सभक मोनमे नहि एकटै कल्पनाक सृजन भऽ जाइत छै। या एकटा लिखू, एहिसँ बढ़िआँ एकटा लिखू। नहि एकटा कल्पनाक सृजन भऽ जाइत छै, किसान लोकनि नव कल्पनामे डूबि जाइत छै। तऽ इहो प्रश्नके उत्तर भऽ गेल। अहाँ सब एकरा रोकि कऽ लिख लिअ। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै वर्षाक प्रतीक्षाक वर्णन कवि कोना कयलनि अछि? देखियौ कहै छै वर्षाक प्रतीक्षाक लेल कवि चारू कात आच्छादित मेघ देखौने अछि, जाहिमे सूर्य नुका गेल छथि। गुमकीसँ सभ जीव जन्तु अपस्याँत भऽ गेल अछि। चिड़ै चुनमुन्नी सेहो गाछ वृक्षमे नुका गेल अछि। लोकक देहसँ नहि घैलक घैल, तऽ की हैत? देखियौ, घैलक घैल नहि, घैलक घैल नहि, पसेना बहि रहल छैक। एवं एवं नहि, एहि प्रकारे की हैत? एहि प्रकारे लोक वर्षाके प्रतीक्षा करैत अछि। तऽ इहो प्रश्नक उत्तर भऽ गेल। अहाँ सब रोकि कऽ एकरा बढ़िआँसँ लिख लिअ। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। अगिला प्रश्न अछि कि वर्षा भेलाक उपरांत प्रकृति के रूप हैत। देखियौ, वर्षा भेलाक उपरांत उमस कम होयबाक संभावना छै, सबके गुमकी से राहत भेटतैक, बाध बन हरियर भऽ जायत, किसान सब खेती करे में लागि जायत, पृथ्वी के रूप मनोहारी भऽ जेतैक, कदम में आ कुमुदनी में फूल लागि जायत एवं संपूर्ण वातावरण प्रसन्नतासँ भरि जायत। नहि तऽ इहो प्रश्नके उत्तर भऽ गेल। एकरो अहाँ सब लिख लिअ। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै, वर्षाके बाद लोक खुशीमे की सब करत? वर्षाके बाद लोक खुशीके आनंद उठायत, प्राकृतिक हरियर कचोर सौंदर्यसँ आनंदित हैत, किसान सब प्रबुद्धित भऽ खेतीके शुभारंभ करत, खेतमे धान रोपत आ संगहि नवीन कल्पनाके पाँखि सेहो लगा कऽ उड़त। नहि तऽ एहि प्रकारे अपना लोकनि ई चैप्टर काफी डिटेलसँ, मतलब चैप्टरमे आब एकोटा प्रश्न नहि छूटि सकैत अछि, सभक जे छै अध्ययन केलहुँ। आ ऑब्जेक्टिव किया टा करै छी? कियाकि अपना सब जे छै 2027मे जे परीक्षा देब नहि मैथिलीके, ओहिमे 50% जे छै, 50% ऑब्जेक्टिवे रहत। अच्छा, मैथिली तऽ छोड़ू, बिहार बोर्डमे अहाँ कोनो परीक्षा देबै, अगर बोर्डके एग्जाम हैत, ओहिमे 50% ऑब्जेक्टिव अनिवार्य अछि। नहि तऽ ताहि दुआरे ऑब्जेक्टिव जे एम सी क्यू प्रश्न होइत अछि से बड़ मतलब बहुत महत्वपूर्ण अछि। ताहि दुआरे ओकरा इग्नोर अपना लोकनि नहि करी तऽ उएहमे फायदा अछि। तऽ चलू, एहि प्रकारे अपना लोकनि ई पूरा चैप्टर समाप्त केलहुँ। एहिमे जे छै ऑब्जेक्टिवो देखलहुँ, अहाँके अभ्यास प्रश्न सेहो देखलहुँ। तऽ आइ क्लास एतय तक रहत। जय हिन्द, जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।